दर्शक वृंद नमस्कार। कोरोना विशेष में स्वागत करै छी। एहि कार्यक्रम में हरेक दिन विभिन्न सरोकार वाला निकाय संग बातचीत करै छी से अखन कोरोना रोकथाम आ नियंत्रण के लेल जे प्रयास जारी छै ओ केना चलि रहल छै। एहि क्रम में आइ डॉक्टर रमन मिश्र जुड़ल छै। ओ जनरल फिजिशियन छै। विशेष कऽ कऽ पछिला समय के बात करी तऽ कोरोना संक्रमित के संख्या एकाएक बढ़ैत जा रहल छै, जे आन देश में सेहो देखल गेलै वएह किस्म के बढ़ोतरी नेपाल में सेहो देखल जा रहल छै। एकर कारण की रहलै और विशेष कऽ कऽ स्वास्थ्य सेवा के बात करी तऽ नेपाल के स्वास्थ्य सेवा केहन छै, अगर और बढ़ै छै तऽ केहन अवस्था आबि सकै छै, एकरा निराकरण या रोकथाम में की सब करबाक चाही। एकर संगे जे किसिम के जांच अखन चलि रहल छै, पीसीआर टेस्ट के बात करी, आरडीटी टेस्ट के बात करी, तऽ ई कते नीक से काज एहि पर सरकार कऽ रहल छै, यावत विषय में बातचीत करब। एकर संगे कोरोना से बचऽ के लेल हमरा अहाँके की करऽ पड़त, अहू विषय में बातचीत करब। तऽ सबसँ पहिले डॉक्टर साहब के स्वागत करै छी। डॉक्टर साहब स्वागत छै। नमस्कार। जाहि हिसाबसँ पछिला समयमे कोरोना संक्रमित एकाएक गुणात्मक रूपसँ बढ़लैए, एकरा कोन रूपमे लऽ रहल छै? या तैयारी तऽ 3 महीना से चलि रहल छलैए। जी, तऽ अपने सब जेना सब आदमी फॉलो कऽ रहल छियै, अपने सब ई इन्फेक्शन के संक्रमण के जे छै से फॉलो कऽ रहल छियै आ बहुत एकटा चिंताजनक जे छै से परिस्थिति देख रहल छियै अपने सब जे 50 से 200, 100, 100 से 200, 200 से 400 संक्रमित के संख्या जे छै से बहुत छोट अवधि में बढ़ि रहल छै। 50 से 100 भऽ गेलै, 100 से 200 भऽ गेलै, 200 से 400 आइ के डेट में क्रॉस कऽ गेल छै। लगभग एकरा देख रहल छी हमसब जे 5 से 7 दिन में डबल भऽ रहल छै। अखन जे पिछला रिपोर्ट नेपाल के आबि रहल छै जे 50 से 100, 100 से 200, 200 से 400 होबऽ के दर लगभग 1 हफ्ता 7 दिन में ई रेट डबल भऽ रहल छै। तऽ ई जे छै से एकटा बहुत बड़का समस्या छै। एकर मतलब छै जे पहिले एहिसँ पहिले किछु दिन पहिले तक अपना सब स्टेज 2 में ई बीमारी के छलियै नेपाल समग्र में, जाहिठाम जे छै से जे व्यक्ति सब संपर्क में छलखिन हेँ संक्रमित व्यक्ति के, केओ अमुक व्यक्ति ए व्यक्ति जे छथिन से एलखिन नेपाल में विदेश से आ ओ व्यक्ति ए के संपर्क में जे व्यक्ति रहलखिन B C D E F G हुनकर इर्द गिर्द हुनका सबमे मात्र इन्फेक्शन देखा पड़ि रहल छलै। ई बहुत दिन तक चलैत रहलै, इन्फेक्शन धीरे धीरे बढ़ैत गेलै। लेकिन आब की स्थिति देखा पड़ि रहल छै, अखन के जे संक्रमित व्यक्ति सब जेना टीचिंग हॉस्पिटल में भेलै अपने के जे सुकेरी के मृत्यु वरण करऽ पड़लै, तऽ हुनकर कोनो कॉन्टैक्ट हिस्ट्री नहि छलैया, नहि ओ कतहु बाहर गेल छलखिन हेँ, नहि कोनो संक्रमित व्यक्तिसँ हुनकर कॉन्टैक्ट स्टैब्लिश होबऽ सकलै। या फिर जे अपने सबके पत्रकार महोदय छथिन है ने, अब हिनको इन्फेक्शन कतऽसँ एलै, या फिर जनकपुर के जते संक्रमित व्यक्ति सब छथिन हिनका सबके नहि तऽ कॉन्टैक्ट हिस्ट्री छै, नहि हिनकर घर परिवार में, नहि हिनकर आस पड़ोस में केओ बाहर से विदेश से आयल व्यक्ति पायल गेलैया। केस छलै ओहो में ओहने बात आबि रहल छै। ई कहल जाइ छै जी, कि तऽ एकर डायरिया मतलब छलै छै हुनका देखी, जी। जी, आ ओ कनिक विशेष छलनि हेँ जे ओ विदेश से आयल व्यक्ति क्वारेंटाइन में रहल व्यक्ति छलखिन हेँ है ना। लेकिन जे अपना सब साधारण जनकपुरे में जते केस देख रहल छियै, जे शुरू के 4-5 टा केस देखलियै अपने सब, ओहिमे कतौ भी कॉन्टैक्ट ट्रेसिंग में पता नहि चलि सकलै जे ओ बीमारी हुनका सबके कतऽ से सरलै, कतऽ से। एकर मतलब छै जे कि जनकपुर में कम्युनिटी में और आब जे बहुत छै लोग के छै, सहजे अनुमान जी। कऽ सकै छी। जी। सहजे अनुमान कऽ सकै। एकर मतलब छै जे कम्युनिटी स्प्रेड के स्टेज कहै छियै हमसब है ना, जे ई वायरस जे छै से कम्युनिटी में स्प्रेड कऽ गेल छै है ना। आ ई जे छै से स्टेज 3 में ई बीमारी के देखल जाइ छै। एकर जी। मतलब जे डॉक्टर छै से साहब, ओकर जाहि हिसाब epidemiology से के कहल सरकार जाइ छै। तैयारी केलकै, 3-4 महीना 3 महीना से तैयारी कऽ रहल छै सरकार, नहि 2 महीना से बेसी तऽ 2 महीना करीब करीब तऽ लॉकडाउने के भऽ गेलै, ओहिसँ पहिले से तैयारी चलि रहल छै नहि। तऽ मेडिकल मेन तऽ भेलै कि साधन स्रोत, जे मेडिकल साधन स्रोत के बात करी ओहिमे नेपाल के अवस्था केहन छलैया, ई 3 महीना में की कोरोना से टैकल कयल जा सके। अगर अपने डॉक्टर छियै तऽ जे स्वास्थ्य सेवा छै ने नेपाल के, स्वास्थ्य सेवा में बढ़ोतरी भेलै, ओहि किसिम के पूर्वाधार तैयार कयल गेलै राज्य से अपने लगैया? जी, तऽ ई सवाल के जवाब जे छै से एकटा साधारण जनता से लऽ कऽ अपने सब जेहन शिक्षित वर्ग से लऽ कऽ आ हम सब यदि तीनू वर्ग में किनको पुछबै है ना, तऽ हमरा नहि बुझाय जे केओ गोटा कहथिन जे अखन के तैयारी सरकार के है ना, चाहे एकटा लेमैन कहे या चाहे एकटा शिक्षित वर्ग समाज के कहे या एज ए डॉक्टर हम कहिए, सरकार के जे तैयारी छै ई महामारी के नियंत्रण करऽ के लेल, ई महामारी के विरुद्ध युद्ध में लड़ऽ के लेल, जीतऽ के लेल, ताहिमे बहुत ज्यादा कमी कमजोरी छै। ओहिमे कोनो दू मत के बात हम नहि देखै छियै। ओहिके जे छै से सब आदमी जानि रहल छी बात अपने सब, चाहे स्थानीय स्तर पर होय, चाहे प्रदेश स्तर पर होय, चाहे संघीय स्तर पर होय, है ना, जाहि स्तर के तैयारी होबऽ के चाही, जे स्तर के व्यवस्था होबऽ के चाही, चुस्त दुरुस्त रहऽ के चाही अपन सबके सिस्टम, ओते नहि देखा पड़ि रहल छै। बहुत दुर्भाग्य के बात छै जे नहि देखा पड़ि रहल छै। कमी कमजोरी के बात कयल जाय तऽ अपने के की लगैया कि कतऽ कतऽ सरकार कमी कमजोरी केलकै जाहिके कारण से गुणात्मक रूप में संक्रमित के संख्या बढ़ि गेलै? जी, आब ई बढ़ऽ के कारण जे छै से सबसँ पहिले तऽ अपना सबके जे छै प्रदेश नंबर 2 में सबसँ बेसी बढ़लैए। आब अखन लीड कऽ रहल छी अपने सब के प्रदेश, सबसँ बेसी इन्फेक्शन देखा पड़ि रहल छै। आ तकर बादो जे प्रदेश सब देखा पड़ि रहल छै, एहिमे की भेलै जे इंटरनेशनल बाउंड्री तऽ क्लोज कऽ देलकै, इंटरनेशनल ट्रैवल बंद भऽ गेलै नेपाल के, लेकिन भारत के साथ में जे बॉर्डर छै ओकरा कतबो सील केलकै तैयो ओहि दने व्यक्ति सब प्रवेश कऽ रहल छथिन। उम्हर से आबऽ वाला ई तऽ भेलै ई तऽ भेलै सुरक्षा के विषय, मतलब जी सील केनाइ ई संभव नहि छलै सीमा एकटा जी। लेकिन अगर एक तैयारी के हिसाब से देखल जाय, जे हिसाब से टेस्ट सब भेलै जी, तऽ देखियौ सोर्स संबंधित विषय छै, आरडीटी टेस्ट के बात करी, पीसीआर टेस्ट के बात कऽ सकै छियै, ताहिके बाद जी जी स्वास्थ्य सेवा के उपलब्धता के बात कऽ सकै छी, वेंटिलेटर के बात कऽ सकै छियै, आईसीयू बेड के बात कऽ सकै छियै, एहिमे केहन रहल? एहिमे सोर्स के हम पहिले बात करू जे आखिर संक्रमण एलै कतऽ से? नेपाल में तऽ नहि छलियै, एलै डेफिनेटली एही तरीका से एलै, कियाकि आओर कोनो तरीका नहि छलियै। आब एहि तरीका के सेहो व्यवस्थापन कयल जा सकै छलियै। आब व्यवस्थापन भविष्य में करनाइ जरूरी छै, कियाकि भारत से बहुत बड़का भारी संख्या में नेपाल में व्यक्ति सबके प्रवेश करही टा पड़तै, जे भारत में अहाँके जे छथिन से घेरा गेल छथिन है ना, या फिर विदेश में छथिन, एकटा भारी संख्या छै जकरा नेपाल प्रवेश कराबही पड़तै, आ ओहि सबमे संक्रमण के दर हुनका सबमे बहुत ऊँच छै है ना। तऽ हुनका सबके जाबे तक व्यवस्थित नहि कऽ लेबै अपने सब, ताबे तक जे छै से हम देखै छियै जे संक्रमण के कंट्रोल केनाइ, नियंत्रण करनाइ बहुत मुश्किल छै। तऽ ओहन जे व्यक्ति नेपाल में आबऽवला छथिन हुनका सबके केना कऽ व्यवस्थापन कयल जाय, एहि पर विशेष ध्यान देनाइ बहुत जरूरी छै आगू वाला दिन में सेहो, जकर अपने सब किछु ट्रेलर टाइप में अपने सब देख रहल छियै, आ ई आबऽ वाला दिन में और ज्यादा महत्वपूर्ण हेतै। ओहिके लेल जे छै से जेना क्वारेंटाइन के व्यवस्था छै, अनिवार्य क्वारेंटाइन में नहि रहि रहल छथिन या तऽ व्यक्ति सब। दोसर बात जे देखा पड़ि रहल छै जे क्वारेंटाइने में संक्रमण के संख्या बढ़ि रहल छै, मृत्यु भऽ रहल छै, ई एकटा बहुत चिंताजनक बात छै। जेना गंगलियो के क्वारेंटाइन के अहाँके हम न्यूजे में कतौ कतौ पढ़लियै जे शायद सील कऽ देल गेलैया, कियाकि 3-4 गोटा ओहिठाम पॉजिटिव देखा पड़लखिन है ना। तऽ ई सब विषय जे छै से एकटा चिंता के विषय हम देख रहल छी जे यदि क्वारेंटाइन में रहलै केओ, ओहिठाम समय में हुनकर जांच भेलै कि नहि भेलै, आ यदि समय में जांच कऽ कऽ संक्रमित व्यक्ति के ओहिमे से आइसोलेट कऽ लेने रहितै अपने सब, तऽ ई क्वारेंटाइन में जे फैल रहल छै संक्रमण, तकरा जे छै से संभवतः रोकल जा सकै छलैया। एकटा ई विशेष बात हम जोड़ऽ चाहब। तकर बाद आरडीटी, पीसीआर लगायत देखियौ ई सब सरकार, संघीय सरकार विशेष कऽ कऽ अपन विशेषज्ञ टोली के जे छै से सलाह बमोजिम कऽ रहल छथिन। एकरा WHO सेहो जे छै से जे छै से एहि चीज के इंडोर्स नहि कऽ रहल छै, एहि चीज के करू ई बात के लेल कहि कऽ से बात WHO सेहो नहि दऽ रहल छै, है ने। आ पीसीआर के जहाँ तक बात छै, पीसीआर के उपलब्धता कम से कम 2 नंबर प्रदेश में हम अहाँ आब साक्षी भऽ गेल छी जे पीसीआर जे छै से बहुत बड़का एकटा चीज भऽ गेल छै अपने सबके लेल प्रदेश नंबर 2 मे। जे कहै छै आकाश को फल आँखा छड़ी, एकटा जे अथी छै अपने सबके उखान छै नेपाली मे, है ने, ओ आकाशे के फल भऽ गेल छै, अपना सब देख रहल छी लेकिन ओ भेट नहि रहल है अपना सबके। तऽ ई सब हमरा सबके जे छै से फील्ड में देख रहल छी जे समस्या सब विशेष डायग्नोसिस में बहुत भऽ रहल छै। आब पूर्व तैयारी में त्रुटि रहलै कतौ ने कतौ, चाहे सीमा सुरक्षा के बात भऽ सकैया, चाहे स्वास्थ्य सेवा के जे हिसाब से तैयारी करऽ के चाही, जनशक्ति के जे अनुसार तैयारी करऽ के चाही, साधन स्रोत के जे अनुसार तैयारी करऽ के चाही, ओहिमे कतौ ने कतौ त्रुटि रहलै। आब बढ़े जा रहल छै ने, आब एकरा स्थापन केना कयल जाय, जाहि हिसाबसँ पीसीआर 16-17 ठाम भऽ रहल छै ने, एकरा बढ़ाव पड़लै कि या आरडीटी टेस्ट, ओना तऽ आरडीटी टेस्ट तऽ फेलियर भऽ साबित भऽ गेलै, रिपोर्टे गलत भेलै। एहन अवस्थामे अपने के अगर सुझाव ओ जे दिअ पड़े तऽ की कहबै अपने, की करऽ पड़तै सरकार? जी, तऽ आब हमरा सबके जते नॉलेज छै ओहि आधार पर आरडीटी के जे छै से डायग्नोसिस के लेल यूज नहि कयल जा सकैए, पहिल बात है ने। यदि कोनो व्यक्ति में संक्रमण छै कि नहि छै ई जानऽ के लेल है ना, अपने के आरडीटी के प्रयोग नहि कयल जा रहल छै दुनिया भरि में, या कॉन्टैक्ट ट्रेसिंग में नहि प्रयोग कयल जा रहल छै, है ना। ताहि के लेल आरडीटी पर भर पड़ि कऽ यदि अपने सब जाँच करी आ ई विचार करी जे ई संक्रमण के हमसब नियंत्रण कऽ लेबै तऽ ई एकटा मुश्किल नहि असंभवे बात बुझाइ छै, कियाकि कोनो देश में ई संभव नहि भऽ पाबि रहल छै आ नेपालो में नहि। ताहि दुआरे आरडीटी पर भर पड़ि कऽ ई संक्रमण नियंत्रण नहि हेतै, हमरा सबके जहाँ तक बुझना होइए। आ तकर बाद जे छै से अहाँके पीसीआर के उपलब्धता, आ पीसीआरो के अपन समस्या छै, है ना। पीसीआर के की छै जे सेंसिटिविटी हमसब कहै छियै, जे सेंसिटिविटी के मतलब भेलै जे 100 व्यक्ति में यदि ओ संक्रमण छै आ 100 के 100 व्यक्ति के अहाँ यदि टेस्ट केलियै तऽ कते व्यक्ति में ओ पॉजिटिव देखेतै। नियम अनुसार तऽ 100 व्यक्ति के छै तऽ 100 व्यक्ति के पॉजिटिव देखाबऽ के चाही, लेकिन दुनिया के कोनो भी टेस्ट जे छै से 100% सेंसिटिव नहि होइ छै। जेना दुनिया के बड़का से बड़का पुलिस, बड़का से मतलब बड़का 100% सही रिजल्ट नहि दै से अपने कहि रहल छी? जी, दुनिया के कोनो भी टेस्ट छै, अपने ई कहि रहल छियै कि जे मानि लो अखन आरटीपीसीआर टेस्ट तऽ भऽ रहल छै नेपाल मे ने, आ जे जी जी ताहि हिसाब से मानू केकरो निगेटिव देखा देलकै, आरटीपीसीआर के रिजल्ट अगर निगेटिव देखा देलकै, भऽ सकैए जी पॉजिटिव होतै कि से अपने कहि रहल छी? जी, एकदम एकदम ई एकटा बुझऽ वाला बात छै। तऽ एकरे हम बुझा रहल छी जे जेना सेंसिटिविटी हमसब कहै छी कोनो भी टेस्ट भेलै, चाहे ओ अपने टाइफाइडे के टेस्ट कऽ रहल छियै या मलेरिया के टेस्ट कऽ रहल छियै, है ना, एकर सबके टेस्ट के सेंसिटिविटी होइ छै। सेंसिटिविटी के अर्थ की भेलै जे जेना हम कहलहुँ यदि 100 व्यक्ति अहाँ लेलियै जकरा सबके अहाँके बुझल अइ जे एकरा संक्रमण छै 100 व्यक्ति में, और 100 व्यक्ति के टेस्ट कऽ देलियै अहाँ, लेकिन अहाँके रिपोर्ट में ओ 100 व्यक्ति के नहि देखेतै, किछु ने किछु टेस्ट में जे छै से ओ व्यक्ति छूटि जाइ छै, है ना। एकरा जे छै से हमसब एकटा टर्म देल जाइ छै जे कते सेंसिटिव छै। यदि 70% सेंसिटिव छै एकर मतलब छै 70 व्यक्ति में देखेलकै, 30 टा व्यक्ति में ओ नहि देखेलकै। 80% छै एकर मतलब 80 टा व्यक्ति में देखेलकै, 20 टा व्यक्ति में मिस कऽ गेलै डायग्नोसिस, है ना। एहि के मतलब तऽ ई भेलै अगर एको जना एको व्यक्ति अगर छूटि जाइ जे पॉजिटिव जी पीसीआर में ओकरा निगेटिव देखा देलकै तऽ घातक साबित हेतै। जी हाँ, तऽ ई बात बुझऽ वाला बात छै एकटा, है ना। कोरोना वायरस के जे आरटीपीसीआर मेथड से अपने सब टेस्ट कर रहल छियै, एहिमे लगभग एकर सेंसिटिविटी 70% तक देखायल गेल छै, यानी कि 30% केस मिस भऽ सकैए। जब 30% केस मिस होबऽ के मात्रे जे छै से विभिन्न कारण सब फेर देखा पड़ि रहल छै। कते बेर सैम्पलिंग में समस्या भऽ सकैए, कते बेर सैंपल के ट्रांसपोर्टेशन में समस्या भऽ सकैए, या फिर अहाँ यदि सब चीज बढ़िया जकाँ केलियै तैयो यदि कतौ कोनो समस्या नहि छै तैयो ई टेस्टे के एकटा लिमिटेशन छै, है ना, जे 30% केस मिस होबऽ के चांसेस रहै छै। तऽ जेनाकि विदेश सबमे भऽ रहल छै, चाइनो में ई चीज के प्रैक्टिस कयल गेलै, जाहिठाम डॉक्टर के जे ट्रीटिंग फिजिशियन के बहुत ज्यादा सस्पिशन छै जे नहि ई व्यक्ति के कोरोना छै है, लेकिन टेस्ट कऽ रहल छी निगेटिव आबि रहल छै, हुनकर सिटी स्कैन देख रहल छी, हुनकर ब्लड रिपोर्ट देख रहल छी, हुनकर क्लिनिकल हिस्ट्री देख रहल छी, अरे ई तऽ एकदम कोरोना छै, लेकिन जहन स्वाब टेस्ट कऽ रहल छी तऽ कोरोना नहि आबि रहल छै। डॉक्टर साहब एकटा बात पूछऽ चाहब अपने सर, जेनाकि जे दू गोटे के मृत्यु भेलैया, मने एक गोटे के और के बात आबि रहल छै, एकटा सिन्धुपाल्चोक आ दोसर बाँकी। सिन्धुपाल्चोक के मतलब बच्चा छलैया 6 दिन के, नहि लेकिन हुनका सहित के हुनका परिवार के और केकरो सबके निगेटिव देखा देलकै पीसीआर टेस्ट। जी। जबकि कोरोना के विषय में ई कहल जाइ छै कि तत्काल सरि जाइ छै, एक दोसर में तत्काल जी मतलब जी चलि जाइ छै, ने ट्रांसफर भऽ जाइ छै, से कहल जाइ छै कोरोना के विषय में। इएह एखन तक हमसब बुझने छी ने। लेकिन मतलब हुनकर परिवार में केकरो नहि रहलै। दोसर बाँके के बात करी तऽ कहल जाइ छै कि पेट खराब छलै अत्यधिक, कोरोना के तऽ लक्षणे नहि छलै सेहो कहल जाइ छै। तऽ एहन किस्म के अवस्था देखल जा रहल छै नेपाल में। तऽ नेपाल के कोरोना के अपने अगर विश्लेषण करऽ पड़े तऽ की कहबै जे आन देश में देखल गेलै, अमेरिका होय या इटली होय, आन स्पेन होय, एहि देश सब में जेहन किस्म के सीवियर केस सब देखल गेलैए ओहन तऽ जे नेपाल में नहि देखल गेल। तऽ नेपाल के कोरोना वास्तव में केहन किस्म के छै? जी, तऽ हम छोटे बात जे पिछला बात में संदर्भ में छलै हम जोड़ि देबऽ चाहब। तऽ जेना जे जाहि केस में फिजिशियन सबके बहुत ज्यादा सस्पिशन छलैए ओहिमे 4-4 बेर टेस्ट भेलै, 4 बेर में टेस्ट में जाके मात्रे जे छै से कोरोना पॉजिटिव देखल। बुझलियै? ई एकटा की छै, एकटा टेस्ट के लिमिटेशन छै। तहिना जे छै से ई टेस्ट फॉल्स निगेटिव सेहो देखा दै छै, है ना? देखा रहल छै निगेटिव लेकिन ओ व्यक्ति के छै ई टेस्ट में, है ना? तें दुआरे यदि अपने सब देखबै WHO के गाइडलाइन की कहै छै जे कोनो संक्रमित व्यक्ति जेना अपने के आइसोलेशन में छथिन, हुनका यदि अपने 5 दिन बाद, 7 दिन बाद या 10 दिन बाद जहन हुनकर लक्षण सब खत्म भऽ गेलै, अपने टेस्ट के लिए एकटा सैंपल नेगेटिव एलै, लेकिन अहाँ तखने हुनका डिक्लेयर नहि करबै जे ओ संक्रमण से मुक्त भऽ गेलखिन। अहाँ 24 घंटा, कम से कम 24 घंटा बाद दोबारा रिपीट करियौ। एकर मतलब छै जे फॉल्स जे फर्स्ट निगेटिव टेस्ट एलै ओकरा अहाँ 100% मान्यता नहि दऽ रहल छियै, ओकरा दोबारा टेस्ट करियौ। 2 बेर कम से कम टेस्ट कऽ कऽ निगेटिव आबि गेलै 24 घंटा के अंतराल में कम से कम, तहन मात्रे जे छै से अहाँ लेबल कऽ सकै छी हुनका। लेकिन एकटा इहो देखल गेलै रे, एकटा तऽ इहो देखल गेलै, नेपाले के बात करी 2 गोटे जे प्रदेश नंबर 2 के बात करी तऽ जी मुक्त भऽ गेलै, ओकरा 3-3 बेर टेस्ट कयल गेलै लेकिन संक्रमण मुक्त के जी बाद फेर हुनका देखल गेलै ने। जी सेहो देख सेहो अवस्था छै। ई एकटा केहन बात छै जेना दोसरो केस सब अपने सब देख रहल छियै जे एहिठाम विदेश से एला के 50 दिन 60 दिन बाद है ना आरटीपीसीआर में पॉजिटिव देखा पड़ि रहल छै। जबकि कहै छै 14 दिन तहिना जे छै देखाइ छै। जी जी, तहिना जे छै से कोरिया में विशेष कऽ के किछु स्टडी सब भेल यऽ जाहिठाम जे व्यक्ति सबके महीनों बाद दोबारा पॉजिटिव देखा पड़ि रहल छै, जकरा ओ सब रीइन्फेक्शन के रूप में लऽ रहल छथिन। या तऽ ओ रीइन्फेक्शन के केस भऽ जाय, या तऽ दोसर बात की होइ छै जे आरटीपीसीआर में वायरस के डीएनए जे होइ छै, जे डीएनए अपने के एकटा ओकर स्ट्रक्चर में जे भीतर में छै वायरस के भीतर में, तकरा डिटेक्ट कऽ रहल छियै। तऽ यदि डीएनए पॉजिटिव आबि रहल छै, जेना 2 महीना के बाद डीएनए पॉजिटिव आबि रहल छै, एकर मतलब की छै जे सकभर ओहन व्यक्ति सब संक्रमण सारक अवस्था में नहि छथिन। किया? कियाकि हुनका सबके शरीर में एकटा पूरा के पूरा इंटैक्ट यानी कि एकटा नॉर्मल वायरस जे छै से छै, ओकर संभावना बहुत कम छै। ओ भऽ की जाइ छै, 2 महीना भीतर में वायरस के तऽ शरीर खत्म कऽ देलकै, लेकिन ओकर भीतर के जे डीएनए रहि गेलै से सब किछु मात्रा में देखा पड़ि सकैया। ओकरे अपने आरटीपीसीआर के लिए ओ 60 दिन बादो पॉजिटिव देखा देलकै, लेकिन ओहन व्यक्ति सब संक्रमण सारक के जे छै से अवस्था में नहि रहै छथिन। एकटा ई बात छलियै। तकर बाद जे अपने सब प्रसंग अपने सब निकाल लिया जे जेना नेपाल में की भऽ रहल छै आखिर में कोरोना, है ना, जे विभिन्न व्यक्ति सब में विभिन्न स्थान में विभिन्न प्रकार के देखा पड़ि रहल छै। एकटा तऽ जेना सिन्धुपाल चौक के नवयुवती जिनका मृत्यु वरण करऽ पड़लनि, है ना, आ हुनकर घर में केकरो जे छै से नहि पॉजिटिव देखा पड़लै। यहाँ तक जे जिनका कोख में लऽ कऽ रहलखिन 7 दिन 8 दिन बच्चा के, उनको नहि देखा पड़लै। ई जे छै से मेडिकल फील्ड में एकटा बुझल बात छै, ई एकटा एस्टेब्लिश्ड बात छै। कियाकि ई सब चीज में की होइ छै, जखन कोनो संक्रमण कोनो व्यक्ति के शरीर में संक्रमण देबऽ वाला व्यक्ति से संक्रमण लेबऽ वाला व्यक्ति के शरीर में जे पहुँचतै, ओहि बीच में बहुत सारा स्टेप होइ छै, है ना। आ ओहि स्टेप में या तऽ जे संक्रमित व्यक्ति छै से संक्रमण सारा बड़ा व्यक्ति बीच के दुनू के बीच के वातावरण आ संक्रमण लेबऽ वाला व्यक्ति, तीनू गोटा के विभिन्न फैक्टर सब छै जाहि पर डिपेंड करै छै जो संक्रमण वास्तव में सरतै कि नहि सरतै। कोनो भी इन्फेक्शन हुए, चाहे ओ कोनो भी इन्फेक्शन हुए, अपने सब अखन कोरोना पर अपने सब कॉन्सेंट्रेटेड छी तऽ अपना सब ई देख रहल छियै। नहि तऽ की देखल गेल छै जे जेना HIV positive केओ व्यक्ति छथिन, है ने। अपना सबके बुझल जे कोनो व्यक्ति एचआईवी पॉजिटिव छै, ओकर शरीर में लागल सुई यदि हमरा घोपा जेतै तऽ भइए जेतै, से एकटा सोच छै। जी, ओ एकटा सोच छै, ओ एकटा यथार्थ छै, जकरा मेडिकल टर्मिनोलॉजी में, मेडिकल बुक्स में लिखल गेल छै जे एकटा मोड ऑफ ट्रांसमिशन छै, यानी कि ओहि व्यक्ति से अहाँके सुई घोका गेल, एकर मतलब छै जे अहाँके एचआईवी छै, है ने। होइ की छै वास्तव में, जेना एहन केस बहुत होइ छै, जते अस्पताल में स्वास्थ्य कर्मी सब छथिन, लैब में करऽ वाला काज करऽ वाला आदमी सब छथिन, डॉक्टर छथिन, ओहिठाम की छै एक्सीडेंटल प्रिक भऽ जाइ छै, एक्सीडेंटल निडल प्रिक भऽ जाइ छै, है ने। कोनो व्यक्ति के अहाँ इलाज कऽ रहल छी, ब्लड टानि रहल छी, ओहि समय में की भेलै, गलती से ओ सुई लागि गेलै। एहन लाखों घटना होइ छै पूरा विश्व में, आ सबके रिपोर्टिंग, सबके रिकॉर्डिंग कयल जाइ छै। ताहिमे देखल की गेलै अहाँके जे यदि 300 ओहन घटना के देखल गेलै तऽ ओहिमे सँ एक व्यक्ति के मात्रे एचआईवी से रहल छै, यानी कि एचआईवी पॉजिटिव व्यक्ति के निडल 300 व्यक्ति के यदि लगलै तऽ ओहिमे सँ 299 आदमी के संक्रमण नहि हेतै, एक आदमी के मात्रे हेतै। जी, एक आदमी के मात्रे हेतै, है ना। तहिना जे छै से यदि ओ व्यक्ति हेपाटाइटिस बी संक्रमित छथिन, यदि एचआईवी संक्रमित नहि छथिन, हेपाटाइटिस बी के संक्रमण छै, तऽ की देखल गेलै जे 3 व्यक्ति में से एक व्यक्ति के, यदि 3टा व्यक्ति के प्रिक भऽ गेलै ओहिमे से एकटा व्यक्ति पॉजिटिव आबि जेतै। ई सब की छै, एकटा डायनामिक्स छै जे संक्रमण सारा वाला व्यक्ति के की अवस्था छै। नेपाल के जो बात कयल जाय तऽ आब बढ़ैत जा रहल छै। जी जी, सब केओ जानै छै कि नेपाल ओतेक हेल्थ फैसिलिटी छै आन तऽ एहन एहन देश सब, बड़का बड़का देश सब, जकरा अमेरिका कही, इटली कही, ओहि देश सबके तहस नहस कऽ देलकै ने कोरोना। नेपाल में जो छै, सरकार के आस तकबै, हॉस्पिटल के आस तकबै, डॉक्टर के आस तकबै, से बात नहि रहतै। एहन अवस्था में सब कोइ ई सोचै छै कि एकटा तऽ इहो बात कहल जाइ छै, कोरोना केकरो लगै छै, रहै छै देह में तऽ पतो नहि चलै छै आ ठीको भऽ जाइ छै, तेहनो बात होइ छै, जानकारी नहि होइ छै कि कोरोना लगियो गेलै, चलियो गेलै, से पते नहि चलै छै। तऽ ई इम्यूनिटी के विषय में बहुत चर्चा होइ छै। तऽ एहिमे एलोपैथिक की कहै छै अपने सबके मेडिसिन? इम्यूनिटी बढ़िया बनाबऽ के लेल जे छै से अपने के सबसँ पहिले महत्वपूर्ण की छै जे एकटा स्वस्थकर जीवन शैली अपने सबके अपनाबऽ के छै। ई आइ के कोविड के समय में सबसँ ज्यादा महत्वपूर्ण छै। चाहे समाज के जते गोटा व्यक्ति छथिन, छोट सँ छोट बच्चा सँ लऽ कऽ बूढ़ पुरान सबके लेल, जे अखन स्वस्थकर जीवन जीवी, कोनो प्रकार के नशा, कोनो प्रकार के दुर्व्यसन, कोनो प्रकार के अस्वस्थकर चीज से दूर रही, है ना। तो स्वस्थ जीवन के मतलब की भेलै, अहाँ सबसँ पहिले एकटा रूटीन बनाउ, समय में सुतू, समय में उठू, पर्याप्त मात्रा में नींद लिअ, है ना। ई नहि जे राति में 12 बजे सुति रहल छी, 11 बजे सुतै छी आ भोर में 8 बजे उठै छी, मतलब अहाँके स्लीप साइकिल, है ना, नॉर्मल रहके चाही आ स्लीप एडिक्वेट होबऽ के चाही। सबसँ पहिले हम देखै छी, कियाकि अखन की भऽ रहल छै, बहुते आदमी सब छुट्टी छै, लॉकडाउन छै, राति में मूवी देख रहल छी, भोर में लेट से उठि रहल छी, लेकिन एहि सबसँ की होइ छै, एहि सबसँ अहाँके इम्यूनिटी पावर डाउन भऽ जाइ छै। एकटा प्रोपर स्लीप होबऽ पड़लै, तकर बाद जे छै से नियमित व्यायाम, है ना, नियमित एक्सरसाइज कऽ कऽ अपन बॉडी के अहाँ फिट राखल जाउ। तहिना जे छै से किछु ब्रीदिंग एक्सरसाइज हमसब कहै छियै, जेना विभिन्न आयुर्वेदो में होइ छै, अनुलोम विलोम होइ छै, या फिर डीप ब्रीदिंग एक्सरसाइज होइ छै, है ना। ई सब कयल जाउ जैसे कि अपने के लंग्स के, है ना, सेहो एक्सरसाइज होइ, खाली देह हाथ मांसपेशी के मात्र एक्सरसाइज नहि होइ, लंग्स के सेहो एक्सरसाइज होइ। तकर बाद जे छै से खान पीन पर विशेष ध्यान दियौ। खान पीन में जे छै से फल फूल, है ना, विशेष कऽ कऽ हरियर साग सब्जी, है ना, किछु मात्रा में प्रोटीन युक्त अहाँ जे छै से नॉन वेज सेहो प्रयोग कऽ सकै छी, लेकिन एकटा संतुलित आहार खाउ, है ना। आ कोनो भी अखाद्य चीज नहि खाइ, है ना, कोनो भी दुर्व्यसन नहि करी। तकर बाद जे छै से विशेष कऽ कऽ विटामिन सी युक्त हमसब कहै छियै जे फल फूल सब छै, आंवला छै, नेबो छै, पपीता छै, जते पियर रंग के कहै छियै अपना सब, है ना, एकर सबके प्रयोजन कयल जाय। जेनरली एकटा स्वस्थकर जीवन अपने सब रह जे छै शैली अपनेबै, तखने जे छै से इम्यूनिटी अपना सबके एकटा आदर्श स्तर पर रहतै। यदि ई जीवन शैली अपने सब गड़बड़ा देबै ओकर मार जे छै से इम्यूनिटी पर पड़तै। यदि इम्यूनिटी कमजोर पड़ि गेलै तऽ काल्हि यदि कोरोना वायरस अहाँके शरीर में प्रवेश केलक तऽ जहन युद्ध हेतै वायरस के बीच में, वायरस के इम्यूनिटी के बीच में, तऽ संभवतः जे छै से अहाँके इम्यूनिटी हारि सकैए। ओ अवस्था नहि आबऽ देबऽ के छै, ओ अवस्था नहि आबऽ देबऽ के लेल इएह करऽ के छै। जी डॉक्टर साहब, जेनाकि इम्यूनिटी बढ़ाबऽ के विषय भऽ सकैए या कोनो रोग लागऽ नहि दी, विशेष कर सर्दी खोंखी ई सब नहि लागे, कहल जाइ छै गरम पानी पिए के चाही, हल्दी के प्रयोग बढ़ाबऽ के चाही। ई यावत विषय सब आयुर्वेद करैत कहैत आबि रहल है, ओहिमे अपने सब एलोपैथिक डॉक्टर सब भेलियै, अपने सब कतेक एग्री करै छी बात सब? एज अ डॉक्टर होइन, एज हम अपन पर्सनल स्तर पर जे छै से ओहि चीज सबके कोनो गलत नहि मानै छियै, होइन? आ ओहि चीज सबके करलासँ अपने सबके शरीरमे कमसँ कम कोनो हार्म तऽ नहि हुअ छै, कोनो खराबी नहि कऽ सकैए। हल्दी होय, चाहे अपने के सुसुम पानि अपना सब कहै छियै, मन तातो पानि होय, होइन, या च्यवनप्राश कहै छियै या तुलसी के काढ़ा कहै छियै, तऽ ई सब चीज अपने सबके कल्चरल चीज सब छै। ई सदियों से अपना सब कऽ रहल छियै। आ एते बात अपने सब निश्चित रूप से बुझै छी जे एहिके कोनो साइड इफेक्ट नहि छै। एज अ डॉक्टर हमहूँ ई बात बुझै छी, ई चीजके कोनो साइड इफेक्ट नहि होइ छै। ताहि दुआरे एहि सब चीजके प्रमोट कयल जाय। एहि सब चीजके प्रमोट करऽ मे हमरा सबके कोनो, हम एज अ डॉक्टर कोनो खराब चीज नहि देखै छी, जहाँ तक एकर फायदे भऽ सकैए, अगर फायदा किछो नहि भऽ सकैए। जी डॉक्टर साहब, अंत अंत दिस चलि आयल छियै। जाहि हिसाबसँ अखन सरकार काज कऽ रहल है, आबके भविष्य किछु दिन के बाद भऽ सके, 7 दिन के बाद भऽ सके 1000 आदमी पुगि जाय, नहि भऽ सकै छै, तऽ की अवस्था सब आबि सकै छै? अखन के बात करी तऽ विभिन्न अस्पताल सबमे अखन तऽ कोइ डायलिसिस कराबऽ जाइ छै तऽ कहै छै कोरोना के टेस्ट कराउ तऽ डायलिसिस कराउ। एहन किसिमके अवस्था आब शुरू भऽ गेल छै। मतलब जे जनरल पेशेंट सब छै ओहो सब नीकसँ इलाज नहि पाबि रहल छै। ई अवस्था विकराल होइते जेतै। तऽ एकटा तऽ कोरोनाके समस्या छिते छै, दोसर जे आउट ऑफ कोरोना जे सब पेशेंट सब छै तिनका सबके तऽ आओर समस्या आब भोगै के अवस्था आबि रहल छै। तऽ की कहबै अपने? जी, इएह एकटा बहुत महत्वपूर्ण विषय अपने उठेलियै जे अखन सरकार के सारा ध्यान एना देखल जा रहल छै जे कतौ ने कतौ सरकार के सारा ध्यान या फिर पब्लिक के सारा ध्यान केंद्रित भऽ गेल छै कोरोना के ऊपर, है ना, जे कोरोना महामारी के केना कऽ कंट्रोल कयल जाय, ओकरा केना व्यवस्थापन कयल जाय, कोरोना के पेशेंट के केना मैनेजमेंट कयल जाय। लेकिन अपने सबके इहो बुझऽ के छै जे कोरोना बाहेक सेहो बहुत बड़का संख्या में बीमार व्यक्ति सब अपने सबके समाज में छथिन, हुनका सबके उपचार बाधित भऽ रहल छै, है ना? आ कोरोना के साथ साथ में हुनको सबके उपचार ओतेके महत्वपूर्ण छै। नहि तऽ की भऽ रहल छै अखन जे छै से ओ सब यदि समय में उपचार नहि पाबि रहल छथिन तऽ हुनका सबके फेर इमरजेंसी में आबि पड़ि रहल छै। जिनका सबके साधारणतया हमसब ओपीडी में देख कऽ समय पर यदि उपचार कऽ दितियै तऽ हुनका इमरजेंसी में नहि आबऽ पड़तै। लेकिन ओहन व्यक्ति सब समय पर उपचार नहि पाबि कऽ विभिन्न कारणसँ की भऽ रहल छै जे अपने के इमरजेंसी में लैंड कऽ रहल छथिन। आ ई संख्या यदि उल्लेख्य मात्रा में बढ़ैत जेतै तऽ समस्या हेतै। तऽ ताहि दुआरे जे छै से जहिना कोरोना के महत्व छै तहिना नॉन कोरोना बीमारी के सेहो महत्व छै। सरकार के ई बात के सेहो ध्यान में ओहिमे व्यवस्थापन सरकार ओहि बात बुझै छै, व्यवस्थापन केलकै। कोविड-19 के अस्पताल सब विभिन्न ठाम में तोकने छै, नहि तऽ कतौ ने समस्या रहलै, जेनाकि कोविड अस्पताल के अलग होबऽ के चाही, जनरल अस्पताल अलग बनाबऽ के चाही, अलग होबऽ के चाही, नहि तऽ जेना अखन देख रहल छी नारायणी अस्पताल के लऽ कऽ ओ तऽ किसिम के आंदोलने चलि रहल छै, किछु आदमी तऽ धरने पर बैसल छै, घर घर में धरना बैसल छै, एना अवस्था छै कि प्रदर्शने भेल रहै ओहिसँ। तऽ मतलब कोविड के अलग बनायल जाय, जनरल के अलग बनायल जाय, से विवाद तऽ छिते छै। तऽ अपने केना लगी कि कतौ ने कतौ ई स्ट्रेटेजी मतलब केना के आगाँ बढ़ल जाय कोरोना रोकथाम आ नियंत्रण? एहि के लेल जे छै से कोविड के लेल डेडिकेटेड अस्पताल होबऽ के चाही, ओहिमे कोनो दुमत के बात नहि छै। कोनो जनरल अस्पताल में यदि कोविड के पेशेंट अपने रखै छियै या दुनू के मिक्स कऽ के रखै छियै तऽ ई एकटा समस्या पैदा कऽ सकै छै। जहाँ तक सम्भव होइ एहि सब में दूरी रखनाइ बहुत जरूरी छै। जेना आब नारायणी के अपने सब बात करियै तऽ नारायणी के जनरल उपचार के लेल डेडिकेटेड छोड़ि कऽ आ अन्यत्र जे छै से ओ सब व्यवस्था केलखिन हेँ कोविड के सारा पेशेंट के लेल। जनकपुरो में जहाँ तक छै से किछु स्तर तक हमसब देखल जाय जे नर्सिंग कैंपस में संचालन भऽ रहल छै, जकर गेट अलग छै, प्रवेश द्वार अलग छै, ओकर सब चीज अलग छै। हमरा सबके जहाँ तक बुझाय ओहिठाम अलग एक्सरे कम से कम होबऽ के चाही, अलग सीटीओ स्कैन सम्भव होइ तऽ होबऽ के चाही, जाहिसँ कि यदि ओ बीमारी के आबही नहि पड़े अंचल अस्पताल भीतर, जाहिठाम जनरल बिरामी सबके जे छै से अहाँके इलाज भऽ रहल छै, ओहिठाम कोविड पॉजिटिव पेशेंट के प्रवेशे नहि करऽ पड़े, हुनकर सबके सारा व्यवस्था हुनकर सबके कोविड अस्पताल में भऽ जाय, इएह स्ट्रेटेजी राखऽ पड़तै। तकर बाद की देखल जा रहल छै जे जेना बहुते गोटा संक्रमित व्यक्ति सब छथिन तऽ हुनका सबके कोनो लक्षण नहि छै, कोनो समस्या नहि भऽ रहल छै। अखन सरकार जहाँ तक सम्भव छै हुनको सबके क्वारेंटाइन आइसोलेशन में राखि कऽ जे छै से उपचार कऽ रहल छै। लेकिन भविष्य में एहन अवस्था आबि सकैए जहन जे छै से सरकार बाध्य भऽ कऽ, कियाकि सबके एकटा लिमिटेशन छै, अपन सबके हेल्थ फैसिलिटी के लिमिटेशन छै, नंबर ऑफ बेड सीमित छै, तहन जे छै बाध्य भऽ कऽ सरकार कहि सकैए जे अपने सबके यदि कोनो लक्षण नहि छै तहन जे छै से अपने सब पॉजिटिवो यदि जांच में आबि गेलै तऽ घर में आइसोलेशन में रहू, अपन अपन घर में आइसोलेशन में रहू। ई प्रैक्टिस विदेश में शुरू भऽ चुकल छै, विदेश में कतेको देश में एहन भऽ रहल छै अत्यधिक विदेश पॉजिटिव के सेहो घरे में कहि रहल। जी एकदम पॉजिटिव केस तक तपाईँले अप्ठ्यारो नभए पॉजिटिभो छी यदि गाह्रो भऽ रहल अहाँके दिक्कत भऽ रहल तखन मात्रै आइसोलेट भऽ कऽ रहू। जी आइसोलेट भऽ कऽ रहू। यदि अहाँके पॉजिटिव आबि गेलै, अहाँके कोनो समस्या नहि अइ तऽ अहाँ अस्पतालमे नहि आउ, कियाकि सब ठामके लिमिटेशन छै, बेड के संख्या सीमित छै आ बिरामी के संख्या जे छै वाते बढ़ऽ लगै छै। जहन जे कहलियै अपने सब तहन ई सब चीज करनाइ एकटा बाध्यता भऽ जाइ छै। जी जी बहुत बहुत धन्यवाद। अपनो सबके देश में आबि सकैए। जी जी बहुत बहुत आशा है धन्यवाद। जे ई सब आशा है जे ई जानकारी अपने सबके जे छै से सहयोग करतै आ सब गोटे से हम विनम्र अनुरोध करऽ चाहब जे ई कोरोना विरुद्ध के लड़ाई में समाज के हरेक व्यक्ति के रोल बहुत बड़का छै। एहि दुआरे सब गोटे सजग रहि कऽ एहिके विरुद्ध महामारी में अपन अपन जे छै से रोल खेली खेली आ समूचा मानव समुदाय के एहि वायरस से निजात दिलाबी। धन्यवाद। जी धन्यवाद। दर्शकवृन्द, ओ छलथि डॉक्टर रमन मिश्रा, जनरल फिजिशियन। जेना ओ कहि रहल छलथि कि कोरोना से बचऽ के लेल सबके अपने अपने तैयारी करऽ पड़लै, खान पान में ध्यान दिअ पड़लै, स्वस्थ खाना खाओ। जा धरि कोरोना के महामारी रहै छै ता धरि विशेष कनि स्वास्थ्य पर ध्यान दियौ, यावत विषय ओ बताबि रहल छलै। बेस, तऽ कोरोना विशेषसँ विदा लै छी। नमस्कार।